श्री गोपाल जी ठाकुर। श्री गोपाल जी ठाकुर। माननीय सभापति महोदय। गोपाल जी ठाकुर। जी जी माननीय सभापति महोदय, पूरे मिथिला क्षेत्र के सबसे महत्वपूर्ण विषय बहुत दिन से लंबित मांग रहा जे उत्तर बिहार के केंद्र दरभंगा में हाई कोर्ट के एक बेंच के स्थापना कयल जाए। महोदय, देश के यशस्वी प्रधानमंत्री परम आदरणीय नरेंद्र मोदी जी के सरकार में उत्तर बिहार के केंद्र दरभंगा में airport, AIIMS, IT park, super speciality, प्रथम एक्सप्रेसवे, 6 लेन, ROB तमाम जे उत्तर बिहार के वास्ते आवश्यक आवश्यकता छल, देश के आज़ादी के बाद देशक यशस्वी प्रधानमंत्री हमरा दिलनि। आब पूरे मिथिला क्षेत्र का एकटा मांग महत्वपूर्ण रह गेल है जे दरभंगा में पटना के हाई कोर्ट के एकटा बेंच के स्थापना हो ताकि उत्तर बिहार के 8.5 करोड़ आबादी के और 22 जिला जे उत्तर बिहार में पड़ैत अछि तकरा जबरदस्त लाभ है। महोदय, आदरणीय माननीय मंत्री जी से हमर विनम्र निवेदन है जे दरभंगा में पटना हाईकोर्ट के बेंच करबाक लेल आवश्यक कदम उठायल जाय और निश्चित रूप से ई कदम मिथिला क्षेत्र के वास्ते न्यायिक कार्य में सुविधा भेटत और पटना हाईकोर्ट के कार्यभार में भी कमी आयत। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।